नमस्कार, गोर लागै छी। दिवाली आबि रहल अइ, संग संग छठि पाबनि सेहो आबि रहल अइ। अहाँ सबके हमर तरफसँ बहुत बहुत शुभकामना अइ। अहाँ हमर सिनेमा विद्यापति देख रहल छी से हमरा पता चलि रहल अइ। अहाँ सबके रिव्यूज, अहाँ सबके कमेंट भेट रहल अइ। और जेनाहे अहाँ एकरा जे छै से ट्रेलर के प्यार देलियै यूट्यूब पर, तेनाहे अहाँ जे छै से जानकी फिल्म्स प्रोडक्शन के जे ओटीटी चैनल छै जानकी ओटीटी, ताहि पर अहाँ सिनेमा देख रहल छी। हमर इएह कहब अइ कि हमसब विश्वविख्यात छी अपन भाषाके लेल, अपन संस्कारके लेल, अपन संस्कृतिके लेल, आर ओकर एकटा रोल मॉडल छथि विद्यापति। तऽ जे सिनेमा विद्यापतिके जीवनी पर बनल अइ, ताहि सिनेमाके अहाँ देख कऽ अपन संस्कारके याद करू, अपन भाषाके प्रेमके आओर विकसित करू। तैँ हमरा सब लोग जे अहाँ मिथिलावासी, जे अहाँ मिथिलामे छी और संग संग जे प्रवासी छी, जे छठि पाबनिमे दिवालीमे अपन घर वापस आयब, तिनका से इएह गुजारिश छै जे अगर अहाँ सिनेमा नहि देखलहुँ हेँ तऽ अहाँ सिनेमाके जे छै से जानकी ओटीटी डाउनलोड कऽ कऽ देखू। जानकी ओटीटी पर बहुत रास कंटेंट जे छै से ऑलरेडी जानकी फिल्म्स प्रोडक्शन के तरफ से अवेलेबल छै, जकर कोनो चार्जेस नहि छै, फ्री सब्सक्रिप्शन छै। लेकिन एहि सिनेमा किछु सिनेमाके लेल एकटा न्यूनतम चार्ज छै जे अहाँ दऽ कऽ जे छै से एकटा सहयोग राशि दऽ कऽ सिनेमा देख सकै छी। और इएह नहि, भविष्यमे हम बहुत रास काज कऽ रहल छी मैथिली सिनेमामे। तऽ ई एकटा ऑडियंस और एकटा कलाकार के बीच में जे एकटा कॉम्बिनेशन छै, एकटा जे छै से रिश्ता छै, से एनाहे हमसब कायम रखने रहबै। और तखन संभव छै जखन अहाँके प्यार ओनाहे बनल रहतै। अहाँ सब सिनेमा देख कर ओकर रिव्यूज जे छै से इंटरनेट पर अवेलेबल कराउ, ताहिके माध्यमसँ जे छै से हमसब एनाहे जे छै से आगू निरंतर काज करैत रहब। ताहि दुआरे हम इएह कहब, एहि पाबनिमे एहि टाइम निकालि कऽ जे छै से सिनेमा देखू। ई वर्ष मैथिली सिनेमाके वर्ष छैहे, और संग संग ई वर्ष जे छै से हर मिथिलांचल वासी के वर्ष छै जे कतौ ने कतौ सिनेमा के प्रति जे छै से अपन रुझान राखि रहल छी। धन्यवाद, प्रणाम।